आ हमरा न चाही सुख आराम यौ, हम मिथिल में रहबै। जीजाजी, हमरा न की अहाँ कहलियै? तऽ गीत गाने जाइ छी, हमरा पैर दुखाइया, कते दूर अहाँ लऽ जायब? अरे आब चलि एलियै ना, कुछे दूर चले पड़तै। एगो गप कहू तऽ? की? रास्ता पर एते गाड़ी घोड़ा चलै छै आ से हमरा छोड़ के गाड़ी घोड़ा 10 रुपया खर्चा भऽ जायत तऽ की भऽ जायत? अरे। आ से हमरा चौरी चाचर वाले लऽ जाइ छी, हमरा डर होइया। अरे कखनो यहाँ कखनो। बताह भऽ गेली हन। हँ। आइ काल्हि देखै छियै एन एच जे हवाई वाला रोड नहि है, हाईवे, हाईवे। हाईवे, हँ। बड़का बड़का ट्रक टकरा जाइ है, ट्रक में ट्रक। तऽ ओहिसँ हम अहाँ की करबै? आ यहाँ चाहै छी कि यहाँ से कोनो ट्रक टकरा जाय? ताहि दुआरे शॉर्टकट में आइ लेली हन। केहन बात बजै छी अहाँ! लेकिन टेम्पुओ तऽ धऽ नेने रहितियै, चाहे एगो रिक्शा। ओ, एहि खत्ता या गाछी बिरछी में रिक्शा केना चलतै रे? ई भेलै पर्यावरण वाला रास्ता, बुझलियै कि नहि? शॉर्टकट, हवा सट सट लगतै आ यहाँ से फटफट चलबै। आ गीतो गबै छी तऽ पुरनके जमाना के, नया में से होइतियै फिल्मी गाना तऽ ना। मशहूर छियै। गाँव घरमे जे कीर्तन भजन चलै है तऽ पहिले हमरे लोक बजा कऽ लऽ जाइ है। हैं, ओहि दिन गेल जीजाजी, रहियै अहाँके- भंडारा में तऽ गेलियै रहे। हाँ। साली जी। हँ। अरे यहाँ कोनो गीत सुनाउ ना। रुकू, पुरना गीत याद करै छी। हँ। कोन? याद भऽ गेलै। ए, गाउ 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 गाउ। प्यार वाली बतिया से ओहो हो। चुए मुस्कान हो करे जा डोलेला। ओहो हो। हो करे जा डोलेला, तोहरी देख के सूरतिया मोरा जिया ओ डोलेला। मोरा जिया डोलेला। प्यार वाली बतिया से चुए मुस्कान हो करे जा डोलेला, हो करे जा डोलेला। हो तोहरी देख के सूरतिया मोरा जिया ओ डोलेला, मोरा जिया डोलेला। के लागल? आइए। गीत तऽ यहाँ गेलियै से मन के हमरा झुमा देलियै। लेकिन हमर पैर दुखाइया। छोड़ू ना। अरे यही ना तऽ बातचीत कए दुआरे नहि अपना सब शॉर्टकट रास्ता खोजलियै हन। एक तऽ एते दिन बाद हम जा रहल छी अपना दीदी के गाम, अहाँके घर। हाँ, आ वो हमरा चौरी चाचर में पैरे पैरे लऽ जाइ छी, बताउ, हमरा डरो होइया। बात नहि बुझै छियै। डर कथी के होत अहाँके? ये डर कथी के होत? सुनू ना। की? फाका रास्ता जे रहै छै, सुन सन्नाटा वाला, चोरो चुहार रहै छै आ डाकू फसियारा सेहो रहै छै। चोर चुहारा डाकू के केकरा हिम्मत है या केकरा मजाल है जे ढोर ढोरबा के छू देतै? हैं? अहाँके ओहिना नहि हमर छू। ढोरबा नाव नहि है। तीन गो ढोरिया के मारि कऽ खेलियै तब हमर नाव ढोरबा पड़लै, बुझलियै कि नहि? जीजाजी, अहाँके कोई किछु नहि कहत, लेकिन हमरा नहि ने छोड़तै। कुछ नहि कोई कहतै। जहाँ ढोरबा रहतै तहाँ हरहरा के बस नहीं चले वाला, बुझलहुँ कि नहि? चलू, हम तऽ सोचने छलियै कि टेम्पू पर बैस के जायब दीदी की हाँ आ दीदी गाम में खूब घूमब फिरब, नीक नीक चीज खायब, लेकिन अहाँ तऽ रस्ते पर एते थका देने छी कि हमरा तऽ पैर दुखाइए, थक गेल अहाँके छी। कुछो नहि हुए देब। अब हमरा नहि चल होयत, पैर दुखाइए। नहि चल होइए? ना। तऽ चलू, कनि बैस लिअ, ओहिके बाद चलब की? हम बैसल लए कहै छै, कहै छी कि एकर मतलब बहुते दूर छै एखन। चलू ने, सोहारी तरकारी लायल छियै, उएह बैठ कऽ पहिले खा लै छी आ तब आगाँ बढ़ब। कने दूर छै ने? हँ हँ हँ। चलू। आउ, कतऽ बैसबै? चलू चलू, ओहिठाम ना बैठ। चलू ने छाहर में। आउ आउ। चलू। आउ, वन झाड़मे जे है रास्ता पेड़ामे चलबै तऽ ओकर मजे कुछ आओर है। ओ तऽ ठीक छै, लेकिन समय बेरा खराब हो गेल छै जीजाजी। हँ। मैं सुएते पर ठंडा में। हँ, अब पहले वाला समय नहीं रह धरू गेलै। धरू धरू धरू। हाँ हाँ। पहले वाला समय अब नहीं रह गेलै। अब देखै छियै चोर ए ए ए ए। आ? तरकारी पिसा जेतै। अच्छा ठीक। आलू कोबी केना है एहिमे? हाँ जीजाजी, भूख तऽ सही में लागल है, लेकिन छोड़ू ना, अब घर ही खायब की। घरे नहि। हाँ। अखनी खा लिअ। बुझली कि नहि? सोहारी तरकारी निकालि रहल छी आ दुनू आदमी खेबै, बुझली कि नहि? ओहिके बाद चलबै। कहाँ गेलै सोहारी तरकारी? इएहमे तऽ धेने रहियै ये। जीजाजी जल्दी करू ना। खोजि रहल छी, रुकू ना। चलू ना। कहाँ है सोहारी मोटरी में से की भऽ जेतै? तरकारी? सोहारी कपड़ा सबके बीच में धऽ देने रहियै। देखियौ ना नीक जकाँ। सोहारी तरकारी भेटल? हाँ। ए, कहाँ गेले रे तरकारी? खेबौ तऽ- खबरदार, एक बेर नहीं हिल सकै छै। ये सब छी अहाँ सब। एको बार दिमाग लगाया तो फटाक से गोली मार देंगे। हुकुमा हुकुमा हुकुमा। ना सकल का भों भों, सकल का भों भों, सकल का भों भों। क्या छी अहाँ सरकार? क्या सब- जीजाजी, हाँ। सकला के भोंगो की होइ छै? अरे जीजाजी, की बात है तो तोरा हम बता रहल छियो सकला के बूम बूम के मतलब की होई है। की? एहि के मतलब ई भेलै हाँ। कि हम सब तोरा चारों तरफ से घेर लेने छियो, यहाँ से तू सब हिल नहीं सकै छै। हाँ। जीजाजी, ई केहन बात कऽ रहल छै सरकार? चला। हाँ सरदार। मोटा उठा मोटा। नहीं नहीं सरकार, मोटा नहीं देब। फिर मोटा छोड़ ले। छोड़ दिया। मोटा नहीं देब। देख लिया मैं मोटा छोड़ू, मोटा छोड़ू, मैं नहीं, गोली नहीं। उड़ा देबो। आई मोटा में सोहारी सरदार मोटा ले तरकारी छोड़ है। छोड़। हाँ, तोरा एक बार की कहलियो हम तोरा? जीजाजी, जीजाजी। की कहै छोड़ छी ले। साली जी? अहाँ तऽ कहै छलियै कि हमरा सामने कोनो न अबैया, हम की दुनिया अपने ढोरबा एक नंबर के बदमाश। आब की कहै छी हमरा? हाँ। कहिया कतऽ ढोरिया खेलियै, तहिया के बिखाय तक रहबे करतै। ई तऽ गोली बंदूक वाला डाकू है। हम छोड़ मोटा, छोड़ मोटा, छोड़। छोड़। ये तो बाहर देबो, छोड़। आई मोटा में खेने चला। छोड़ छोड़ छोड़। ओ जीजाजी। छोड़ खेरा छोड़। चला। हाँ सरदार। आब मोटा हवाला कर। नहीं सरदार, अहाँ के हम किया हम दुनू आदमी आब बांटि लेबै की? जीजाजी। दुनू आदमी आपस में बांटि लेबै। सरकार ई की बाजि रहल छै चला? चल हट के रह। तोरा मालूम न हो, एहि के टीम के हम ही सरदार छियौ हैं? सरदार तो छियै लेकिन- पहिले नारियल हम ही फोड़ने छियै। सरदार, तऽ एहिमे हमरो हिस्सा होतै ना? रा हम बांटबो पहिले। नहीं सरदार, अरे हम दुनू वो- बांटि लेब तब अहाँ बांटब। है तू हमरा से बढ़िया भगला, तू साइड रह, तू तऽ पाछे के आयल छला ना। मोटरी टा दिअ, अरे हम चलि मोटा में कुछो नहीं तऽ कथी बांटबै हाँ, अहाँ छोड़ सब? मोटा, छोड़। हैं? मोटा छोड़, छोड़ सरदार, लिया अहाँ मोटा लिअ। छोड़ के रहू। जे हिस्सा हमरा सबके देबै से हम लेबै सरकार। एकोटा नहीं मिलतो अब हिस्सा तिस्सा। सरकार अब चल ओहिमे लियौ आलू हम। कोबी का तरकारी ना है, सरकार, सोहारी है। आधा हिस्सा हमरो देबै में से। एहिमे से एकोटा नहीं तोरा सबके मिलतो। कोई बात नहीं सरदार, अहाँ लऽ के जाउ मोटा वाला माल, हमरा ई चाही। जो तू दुनू जाउ जे ने, मोटा में तसल्ली करे किछो को नहि छै। पूरा कर ले। मोटा में कोनो सोना चानी रखल छै जे? हट, साइड हो। ये सरकार, ओहिमे कुछो नहीं है, मोटा वापस दे दिया हमरा। सकल का बूम बूम, सकल का बूम बूम, सकल का बूम बूम। हम जकरा जकरा पकड़े छियै सब इएह बाजे है कन मोटा में कुछो नहीं, मोटा में कुछो नहीं, लेकिन सब चीज तऽ मोटे में रहे धैल। आब तू सब मोटा से संतोष राख, आब हम चल लियौ। जे मन है से करू, लेकिन सरदार। कुछो हाँ। नहीं है। अहाँ तऽ माल लऽ के जाइ छियै, हम एकरा लऽ के नहि जेबै। लऽ के जो तू आ जे तोरा तसल्ली है, पूरा चल। कर कऽ ले चल, आय। चल, चल, है। जीजाजी। हाँ साली जी। हमरा बचा लिअ। हम केना बचाब अहाँके? हमरा तऽ अपने पेशाब लागल है। दुनू छोरा हमरा नेने जाइया। डर से हमरो पेशाब भऽ रहल है। जीजाजी, बचा लिअ हमरा। है, चल जीजा, की बचे तू, चल। गोली बंदूक वाला से हमरा चला। डर होइया। चला। हाँ सरदार। दुनू हाथ पकड़ आ दुनू गोरा लऽ जो। चल है, चल चल। छोड़ दिया हमरा साली के। चल चल। हमरा ससुर के एकलौती बेटी है। जीजाजी, जीजाजी, हमरा बचा लिअ। हम चल रे सोदा से रे। हम केना अहाँके बचाउ? ऐ हमरा तऽ जखने धेलक तखने हमरा पैंट में हगा गेल। अरे तू ही नहीं हगली, हमरा से आवाज सुन के हमरा सबके कितने आदमी के पैंट में झाड़ा फिरा जाए है। हाँ। मुता जाए है। हुकुमा जी, हमरा एहि मोटा में से जे एकटा पैंट दऽ दिअ जे हम कनि बदलि लै छी। ले बदल एहिमे से। सरदार, पैंट पैंट के अलावा कुछ और नहीं काली है। नहीं सरकार। देख लेली चला। हाँ सरदार। सरदार भाग। हाँ, सरदार भाग गेल। सकल का बूम बूम, सकल का बूम बूम, सकल का बूम बूम, सकल का बूम, सकल का बूम, सकल का बूम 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 बूम। साली जी, साली जी, ये मोटा पकड़ू चलती है, हमरा झाड़ा लागि गेल हन, बुझलहुँ? जीजाजी। आइ अबै छी हम चला फिर ने तऽ अहाँ हेतै पर चले चले। चलू तरुआ के। सकल का बूम बूम, सकल का बूम बूम, सकल का बूम बूम, सकल का बूम बूम, सकल का बूम बूम। सरदार। हाँ। हमरा बुझा के दुनू भाग गेल। ताको इधरे इधरे ताकी, ऐसा न ताके जंगल झाड़ में। सरदार। हाँ। बुझा निकल गेल। हमरो बुझा रहल हो, कतो लागल डर से नुकायल हो। उ सब तेते ने दौड़ेलक, तेते ने दौड़ेलक। हाँ। से बुझियो झाड़ा लग गेल। की कहै छै, हमरा तऽ अपने दौड़ैत दौड़ैत झाड़ा प्रेशर में आबि गेल हो कल। सरदार। की भेलो तोरा? हमरा बड़ी देर से झाड़ा लागल है, हम बर्दाश्त कऽ के रखने छली झाड़ा के। एना कर, तू सब झाड़ा फिर ले, हमहूँ फिरै छी। तऽ जाओ अपन अपन जगह धऽ लिअ। हम नहीं जानली कि दीदी यो गाम जाना ही हमरा एते महंगा पड़त। ऐसे निक तो हम अपने गाँव में ठीक छलिए, जैती जैते हमरा नतीजा है तो हम दीदी गाम के नाम कतौ नहीं कहियो नहीं लेती। हम तो एतऽ फंसल छी, न जान हमर जीजा झाड़ा फिरे गेलखिन, कतऽ रहि गेलखिन। बाप रे, कोन डाकू के चक्कर में फंसली से हमरा दौड़ाबै दौड़ाबै झाड़ा लगा देलक। गमैया गमैया केहन मुँह कैले, केहन सड़ल सड़ल लगै छै, कते मुँह नहि तऽ मुँह। महकतै केना नहि, कटहर के बेटी आ आलू के तरकारी खेने छलियै तऽ महकतै नहि। बज्जर अरे खसतै बाप। एकदम लगै छै जेना एकदम सड़ल सड़ल लगै छै। कलके कटहर छलै तऽ सड़ल सड़ल नहि निकलतै। गे मैया गे मैया, लगै छै नाली के। अबै तऽ नहि है रे बाप। नाली के पिलुआ नहि तऽ महकलै। छी। लेकिन एतऽ तऽ कोइ नहि छलै, लेकिन महक अयलै कतऽसँ? ठीक छै, हम देखै छी। बाप रे बाप रे बाप, बड्ड महकलै। कहाँ छै? कतऽसँ एहन महक अयलै? दौड़ाबैत दौड़ाबैत हमरा हगा हगा भरेलक। आँय। लुत्ती लगाउ ओहि डाकू के, बंदर खसाउ ओहि डाकू के। के आवाज दै छै? खाली कुत्था होइ है। देखो एहि बुढ़वा के बज्जर खसतै, एकर दिन लाज शरम होइ छै? आँय, जे जतऽ कनिया मनिया बैठल रहतै ततऽ आबि कऽ जे छै से ओन्ने नहि भेटलनि हिनका जगह की? के छी ये? तें ने कहै छै। आँय, के छी? के छी? लाज शरम एकर तऽ हेबे नहि करै छै। जतऽ हम बैठल रहियै तऽ ओन्ने छलै ने गाछी बिरछी, जतऽ आबि कऽ बैठ गेलखिन। तें ने स्वाति हम कहै छलियै जे कतऽ से एते सड़ल महक अयलै, बज्जर खसतै एकरा। तऽ हम अहाँके कोनो देखली से? आँय, हम तऽ जे भागल भागल एलियै आ खाली जे धराक दही बैठ गेलियै। नहि देखलखिन, आँखि छलनि कि आलूके फाँक छलनि? आँय, बैठ गेलखिन, एकर तऽ लाजे शरम नहि होइ छनि। देखू, एहन बात नहि कहियौ, अनजानेमे बैस गेलियै, बुझली कि नहि? बात ई छलै कि हम जे है ससुरारि गेल रही। तऽ बुझली कि ससुराल नहि? गेलखिन रहए तऽ एतै आबि कऽ हिनका भेलनि रहए झाड़ा फिरे के। आ ओतै से वापस अबैत रहियै साली के संगे आ से 4 गो डाकू पिछाड़ी लागि गेल। आँय? बुझली? ई की कहै छथिन? हाँ हाँ, आ मोटर छीन लेलकै। साली हमर रास्ते में छूटि गेलै आ हम भागल भागल इधर पर एलहुँ हन। बुझली? ताहि दुआरे जे अनजान में तऽ बैठा गेल। हे, तऽ ई केहन छथिन जे साली के छोड़ि देलखिन आ ओ डाकू सब की करतै, कोन हाल में रखने हेतै? तऽ डाकू दोसरा जगह चलि गेलै ने, रास्ता ओतऽ से कट मारि देलियै। बुझली? साली हमरा है ओतऽ इंतजार करै। तऽ जाथिन ने। कहाँ पूरा झाड़ा फिर लियै ये। जाथिन एगो तऽ हाँ, शरमे तऽ- नहि होइ छनि, लाजे लिहाज नहि। देखियौ। कहै छी सुनू ना। की कहै छथिन? एक डिब्बा पानी भेटतै? गे दाइ, गे दाइ, कतेक जे छै से ढिठगर नाहित बोलै छै, एक डिब्बा पानि हमरा से लेतै। तऽ लाजे शरम नहि होइ छै। आ, हम पानि दै छियनि, रुकथिन। पानि दू। रुकथिन, पानि दै छियनि, पानि दै छियनि हिनका। अरे बाप। हँ, लाजे शरम नहि एको रत्ती होइ छै। अरे बाप। आँय? हाय, अहाँके कनिको विचार नहि होइए? हाय, हमरा की विचार हेतै? एतऽ हम बैठल रहियै, ई की देख लेने हैत की नहि। जाथिन कि नहि जाथिन? जाथिन कि नहि? कहै छनि जाय लए। जाइ छी, जाइ छी हम। बज्जर खसै एकरा। पिछाड़ी हम केना धोबै? एहि अवस्थामे आदमीके मारि बैठै है। जाथिन के देखै छथिन चप्पल। गेलखिन के गेलखिन एतऽसँ? जा रहली हन। छुतहर, छुतहर आदमी ओतऽ सब हमर इएह साली गति होइ होतै छै। इंतजार करैत। डाकू के चक्कर में दोसरा फंसि गेलियै आ तेसर में ई महिला बेचारी हमरा जे मारि बैठल एक एर। तऽ? बाप रे। सब्सक्राइबर बाबू देखलियै यहाँ सब। ससुराल से जाइ छलियै अपना घर साली के साथ में आ से देखियौ डाकू पिछाड़ी लागि गेलै आ ततेक नहि दौड़ेलकै से दौड़ते दौड़ते हमरा झाड़ा लागि गेल। आब डाँड़के हड्डी बुझाइ है करेक भऽ गेल कि नहि भेल से नहि जानि। हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।